नमस्कार, अहाँ सब देख रहल छी मिथिला दस्तक। मिथिला दस्तक में स्वागत अछि। आइ गोकुल मथुरा सूरी समाज +2 विद्यालय के शताब्दी वर्ष के रूप में जे आइ समारोह कार्यक्रम आयोजित कयल जा रहल अछि, जाहिमे एहि कार्यक्रम में भाग लेबऽ के लेल बिहार के पूर्व डिप्टी सीएम सुशील कुमार मोदी संगे वर्तमान जे उप मुख्यमंत्री छथि तारकेश्वर प्रसाद जी मुख्य अतिथिके रूपमे आबि रहल छथि। सङ्गहि एहि विद्यालयके 100 वर्ष पूरऽके उपलक्ष्यमे दूर दूरसँ गेस्ट सब आबि रहल छथि आ सङ्गहि पूर्ववर्ती छात्र जे एहि विद्यालयसँ निकलि कऽ देशके कोना कोनामे जाकऽ अपन डंका बजबै छथि ओ सब आइ पहुँच रहल छथि। सङ्गहि हुनका स्वागत करऽके लेल मधुबनी आ दरभंगाके समस्त जे प्रबुद्धजन छथि ओ सब एहि कार्यक्रममे भाग लेबऽ लेल आबि रहल छथि। तऽ हम आइ एहि कार्यक्रमके सन्दर्भमे जानकारी प्राप्त करऽ चाहै छी जे ई कार्यक्रम जे आइ 100 वर्ष पूरा होमऽके उपलक्ष्यमे जे कार्यक्रम भऽ रहल अछि एहिमे किछु विद्यार्थीगण सब छथि, किछु एतऽके गार्जियन सब छथि, आयोजक समिति सब छथि, हुनको सबसँ हम राय लेब जे ई कार्यक्रम जे आइ भऽ रहल अछि एहिके सन्दर्भमे अहाँ सभक आओर आबैवला समयके लेल ई विद्यालय जे सरकारी विद्यालय अछि जकर पहिने बहुत नाम छलै, वर्तमानमे किछु हरासमेंट जे आयल हँ तकर कारण अछि जे प्राइवेटाइजेशन या सरकारके उदासीनता जे कारण जे सरकारी विद्यालय अखन वर्तमानमे ओहि रूपमे नहि अछि। तऽ की नाम भेल अपनेके? हमर नाम अंकित ठाकुर भेल। जी, अपने जे छै से सरकारी विद्यालय से एलहुँ हैं या प्राइवेट विद्यालय से? सरकारी विद्यालय से। सरकारी विद्यालय में अखन जे छै से क्रेज जे छै से किछु घटले या की अहाँ एहिके मानि रहल छी? हाँ, मानि रहल छी, मानि रहल छी। कारण की बता भऽ सकै जे अखन जे क्रेज घटल है? कारण भऽ गेलै अहाँके प्राइवेट स्कूल पर सब जल्दी भागऽ लगलै, कियाकि सरकारी स्कूल मधुबनीके नीक पढ़ाइ नहि रहल छै, ताहि दुआरे। कहीं ना कहीं जे छै से व्यवस्था जे छै से गड़बड़ा सरकारी व्यवस्था और प्राइवेटाइजेशन व्यवस्था दुनूमे अंतर आबि गेलै। एकदम अंतर आबि गेल। बच्चा सभक जे छै आ गार्जियन के दुनू के जे छै से मास लेवल पर देख रहल छी जे प्राइवेट स्कूल के तरफ मूव कर रहल अछि। एकर बीचमे कारण की बता सकै छी? एकर कारण, मेन कारण अहाँके बता सकै छी जे कि सरकारी स्कूल ठीक ढङ्गसँ ओते नीकसँ एहि बीचमे नहि पढ़ा रहल छथिन वर्तमान स्थितिमे। पहिले ठीक छलखिन लेकिन वर्तमान स्थितिमे वएह टीचर छथि जे प्राइवेटमे पढ़ाबऽ लेल एहि विद्यालयसँ निकलि कऽ गेल छथि, मुदा अखन हुनको बच्चा आ एहि विद्यालयके पूर्ववर्ती जे छात्र छथिन जे बड़ा बड़ा ओहदा पर छथिन ओहो एहि विद्यालयमे नहि देबऽ चाहै छथिन। कतहु ने कतहु जे छै से दोहरी व्यवस्था जे छै या दोहरी मानसिकता जे छै से सरकारी विद्यालयके प्रति भेल अछि की? हँ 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 एकदम। की नाम अछि अहाँके? रितेश राणा। ज्यादा नहि अहाँके पूछब, हमरा ई बताउ जे अहाँ एहि विद्यालय से छी या सरकारी विद्यालय जी, जी, यही विद्यालय से छी। की नाम, कहिया मैट्रिक केलहुँ हैं? 2020 में, पिछले साल में। एहिठाम से जे पढ़ाइके व्यवस्था जे छै अछि अखन वर्तमानमे ओ केहन अइ? बहुत खराब छै अभीके व्यवस्था पहिलेके अपेक्षा। पहिलेके अपेक्षा तऽ अहाँ आंकड़ा नहि लगेलहुँ हेँ, लेकिन अहाँके संतुष्ट छलहुँ हेँ एहिठाम जे पढ़ाइ भेल छलै? जी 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 बिल्कुल हम संतुष्ट छली पहिले जे हम। जे साइंसमे हेबाक चाही, आर्ट्समे हेबाक चाही, ओ टीचर सब जे छै योग टीचर सब वर्तमानमे छथि इसकुलमे कि नहि? हाँ छथि अभी। संतुष्ट छी नहि पढ़ाइ? पूरा संतुष्ट छी, पूरा संतुष्ट। लेकिन अखनो जे छै से प्राइवेट के तरफ भागि रहल अछि गार्जियन सब, बच्चा सब। बिल्कुल, कैला कि एकर व्यवस्था गड़बड़ छै सरकारी स्कूल के प्राइवेट के अपेक्षा। अहाँ देख सकै छी जे जर्जर स्थिति एहि भवन के अछि जे हम 20 साल पहिनहियो अहिना देखै छलहुँ हेँ, अखनो अहिना देखै छी। अखन जे छै से आइ जे कार्यक्रम भऽ रहल अछि ओहूके दरमियान जे एहिके व्यवस्थाके किछु सुदृढ़ कयल जायत ओ नहि कयल गेल हँ। जे ग्राउंड अछि ओकरो व्यवस्था ओहि तरीकाके नहि अछि जे तरीकाके प्राइवेट इसकुलमे डेवलप कयल जाइत अछि। चारू तरफ जे छै से ग्रीन प्लांटके उपयोग कयल जाइत अछि, बीचमे जे छै से डेकोरेशन जे होइए जकरा कहि सकै छी अहाँ ग्राउंडके जे छै से डेकोरेशनके रूपमे विभिन्न तरीकाके सरकारी फंड अबैए, मुदा एहि विद्यालयके उपेक्षा हम नहि जानि सकलहुँ हेँ जे की कारण अछि। एहि दरमियानमे हम पूछऽ चाहै छी की नाम भेल अपनेके? जी मोहम्मद इम्तियाज़ अली। इम्तियाज़ जी, एहि विद्यालयके छात्र छी या प्राइवेट स्कूलसँ? जी हम यही विद्यालय के छात्र हैं। कहिया मैट्रिक पास केलहुँ हेँ? पिछले साल 2020। इंटर कतऽसँ कऽ रहल छी? इंटर अभी हम कर रहे हैं जे एन कॉलेज से। जे एन कॉलेज से। ओना तऽ 10+2 के व्यवस्था अहू स्कूलमे 10+2 के पढ़ाइ एहिठाम नहि भऽ रहल अइ? जी जी होता है यहाँ भी। तऽ मने सफिशियंट पढ़ाइ नहि भऽ रहल अछि? जी। मने संतुष्ट नहि छी जे 10+2 मे जे छै से एहिठाम पढ़ब तऽ पास हैब कि नहि हैब या भविष्य कोन तरहके हैत? जी। की नाम अछि अहाँके? आकाश कुमार। तनी एम्हर आउ। कहिया मैट्रिक केलहुँ हेँ? पिछले साल। पिछले सब गोटे पिछले साल वाला छी। पिछले साल। ओ तऽ एहिमे कार्यक्रममे भाग लेबऽ लए अयलहुँ हेँ जे चलू आइ जे छै से हमसभ वर्तमान छात्र छी आ बहुत पहिने जे से अहाँसभ जे के बाबा दादा सेहो एहि इसकुलमे पढ़ल नहि हेताह या यदि पढ़ऽके इच्छा व्यक्त केने हेथिन तऽ ओहि इसकुलमे अहूँ पढ़लहुँ हेँ, अहाँके पापा सेहो पढ़ने हेताह या हुनका समकक्षमे जे हुनकर सङ्गी छल रहल हेतनि सेहो सब पढ़ल हेतनि, तऽ की खुशी मिल रहल अछि इसकुलसँ पास करऽके? बहुत ही अच्छा खुशी मिल रहल छै। तऽ देख सकै छी जे आइ 100 वर्ष पूरऽके उपलक्ष्यमे गोकुल मथुरा सूरी समाज +2 विद्यालयके शताब्दी समारोह कार्यक्रम अछि। काल्हियो खन हम एहि आयोजक समितिके जे मुख्य आयोजकर्ता सब छथि तऽ हुनका सबसँ बात केने छलहुँ हेँ, आइ किछु विद्यार्थी सबसँ बात केलहुँ हेँ आ सङ्गहि हम किछु एहिठामके आयोजक जे अजुका कोन तरीकाके व्यवस्था अछि हुनकोसँ बात करब। आउ हमरा सङ्गे आ हम देखबै छी जे विद्यालयमे जे व्यवस्था अछि ओहि व्यवस्थाके सन्दर्भमे हम किछु आयोजन समितिसँ भी बात करब जे अजुका आयोजन कोन तरहक हैत। सर आउ आउ, आइ काल्हि अहाँ नहि देने छलहुँ हेँ। आउ, की नाम भेलै अपने? अनिल कुमार साह। जी, एहिठाम जे अजुका 100 वर्ष पूरकके उपलक्ष्यमे जे आइ कार्यक्रम अछि, एहि कार्यक्रमके लऽ कऽ जे छै से आयोजन समिति कोन तरहसँ तैयार छथि? अच्छा से देखै छियै तैयारी सब भए रहल कनि छै। देखा दियौ। हँ हँ, देखा तैयारी सब भए रहल छै आ 2 बजेसँ प्रोग्राम स्टार्ट छै। मंत्री सब, उप मुख्यमंत्री सब अयता। विद्यालयके जे 100 वर्ष पूरकके उपलक्ष्यमे पूर्ववर्ती जे एहि विद्यालयके साथ सब छलाह हन हुनको सबके आमंत्रित केने छी? हँ हँ हँ, ओ सब आमंत्रित छै। पूर्ववर्ती छात्र और अभी वाला भी वर्तमान छात्र, वर्तमान छात्र सेहो सब छै निमंत्रण। आ वर्तमान पूर्ववर्ती जे शिक्षक सब छलाह हन हुनको सबके? हुनको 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 सबके छै। और विभिन्न एहिठामके गण्यमान्य जे समाजसेवी लोक सब छथि हुनको सबके बजेने? हँ हँ, सब सम्मानित जितना भी छै ने, मधुबनीके विधायक भेल, विधान पार्षद भेल, सब छै। सब गोटे सबके एहिमे निमंत्रण भेल छै। कमिश्नर, वार्ड सदस्य सब छै एहिमे। एकटा लेकिन कार्यक्रम भऽ रहल अछि, ओना 100 वर्ष पूरा भेल है, विद्यालय सरकारी विद्यालयके रूपमे ई बहुत नाम कमा चुकल छथि, लेकिन जे व्यवस्था हेबाक चाही वर्तमानमे ओ व्यवस्था अखनो जे छै से निराधार अनुभव भऽ रहल अछि, एहिठाम उपस्थित नहि अछि। हँ, अहाँके बात सही छै। ई चीज चाहे ग्राउंड होय या भवन निर्माण से संबंधित होय या प्रशासनिक व्यवस्था है, ओहि तरीकाके नहि देखऽमे आबि हँ रहल अछि। बिल्कुल, अहाँ सही बात कहै छियै। जी, अपनेके नाम? उमेश कुमार पंजियार। जी पंजियार जी, बताउ जे आइ जे कार्यक्रम शताब्दी वर्ष मना रहलहुँ हेँ तऽ एहि कार्यक्रमके लऽ कऽ जे छै से कोन तरहके उत्साह अछि अन्दरमे? बहुत अन्दरसँ उत्साह छै, बहुत भरपूर उत्साह छै जे इस कार्यक्रमके जे छै से बड़ा बड़ा। जी जी, कहियौ कहियौ। हँ हँ, कहलहुँ जे सर अबियौ अबियौ अबियौ। तऽ देख रहल छी, कहऽ चाहै छथि जे एकटा शिक्षाके क्षेत्रमे अलग जगाबऽके लेल जे एहिठाम छलाह हन गोकुल जी, जे एहि धरतीपर नहि छथि, लेकिन हुनकर सम्पूर्ण आवरण आइ एहि ग्राउंडमे देख रहल छी जे हुनकर जे सोच छलनि हेँ जे शिक्षाके क्षेत्रमे एहि मधुबनी क्षेत्रके सुदूर क्षेत्रमे ओहि समय रहल हैत, तऽ ओकरा बढ़ाबऽके लेल ई क्षेत्रके लेल एकटा बहुत बड़ा विद्यालयके स्थापना केलथि जे शिक्षा जगतमे अपूर्णीय, जकरा कहि रहल छी बहुत बड़ा योगदान कहि सकै छी जे देलथि। आइ हुनकर परिफूल जे से एतेक बड़का ग्राउंड, एतेक बड़का जे छै से कार्यक्रम आयोजित कयल जा रहल अछि जे 100 वर्ष पूरा भेलै। बहुत बहुत धन्यवाद। सङ्गे हमर मिथिला दस्तक कार्यक्रम जे गोटे देखलहुँ हेँ, अन्त तक देखलहुँ हेँ, हुनका बहुत बहुत धन्यवाद। हमर चैनलके अखन धरि अहाँ सब सब्सक्राइब नहि केलहुँ हेँ तऽ सब्सक्राइब करी आ जँ हमर ई वीडियो अहाँ फेसबुक लाइव पर देख रहल छी, फेसबुक पेज पर देख रहल छी, तऽ निश्चित रूपसँ हमर ई कार्यक्रमके अहाँ सब फॉलो करी, लाइक करी।